कहबाक लेल तऽ बेनीपट्टी छेनाक लेल प्रसिद्ध अछि, मुदा अहाँ जब बेनीपट्टी अबै छी, फूड लवर छी आ एहि ब्रेड पकौड़ाक स्वाद नहि लेने छी तऽ बुझू जे अहाँक बेनीपट्टी आयब सफल नहि भेल। सम्भव छै जे बहुत गोटे एकर स्वाद लेने हैब, मुदा जे गोटे एखन धरि नहि लेने छी तऽ बुझू जे जीवनक एकटा महत्वपूर्ण आनन्दसँ एखन धरि अपरिचित छी। देखियौ ई कोन तरहे गरमा गरम तेलमे नाचि रहलैए। ऊपरसँ बेसनक परत आ भीतर आलूक संग खास मसल्लाक सहजोर। फेर तेलसँ भरेलाक बाद एकरा चीर कऽ एहिमे भरल जाइ छै विभिन्न तरहक मसाला आ चटनी। तकरा बाद तऽ अहाँ स्वयं अपना आपके रोकि नहि सकब। मने 100 बातक एक बात ई जे कड़ाहीसँ अहाँके हाथ धरि अयबाक जतेक रोचक एकर यात्रा छै ताहिसँ लाख गुना जबरदस्त एकर स्वाद छै। से जँ अगिला बेर बेनीपट्टी होइत कतहु जाइ वा बेनीपट्टी अबैया हो तऽ एक बेर एकर स्वाद अवश्य ली। हँ, जे गोटे स्वाद लऽ चुकल छी से एहि दोकानक लोकेशन कमेंट बॉक्समे लिख सकै छी।